नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल साह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अपराध आ अपराधी के एखनुक सरकार संरक्षण द रहला के कारणे देश में हिंसा के राजनीतिक शुरू भेल राप्रपा नेपालक अध्यक्ष थापाक आरोप। राजनीतिक दल सब बीच विश्वासक वातावरण सृजना भेल त निर्धारित समय में संविधान जारी भ सके भौतिक योजना तथा निर्माण मंत्री रायमाझीक दावा। कांग्रेस संविधान सभाक म्याद बढ़ाबक पक्ष में नहि रहल सभापति कोइरालाक धारणा। नागरिकताक आधार में बनि रहल मतदाता परिचय पत्र के विरोध करब सद्भावनाक अध्यक्ष महतो कहब। आईपीएल अंतर्गत राजस्थान रॉयल्स मुंबई इंडियंस बीच खेल भ रहल। देशक समग्र विकास के लिए राष्ट्रीयता आ प्रजातंत्र के पक्ष में नेपाली अपन जीवन उत्सर्ग क सके राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा बतौलनि अछि। शान्ति आ प्रजातंत्र के लिए नयाँ चुनाव राप्रपा नेपालक बृहत आम सभा के संबोधन करैत ओ ई बात बतौलनि अछि। अपराध आ अपराधी के एखनुक सरकार संरक्षण द रहला के कारणे देश में हिंसा के राजनीतिक शुरू भेल आरोप लगौलनि अछि। 2062-63 साल के जन आंदोलन से राज्य संस्था के समाप्त केला के बादो बंद हड़ताल से उद्योग व्यवसाय धराशाही बनित गेला के कारणे विदेशी संस्था सब सेहो लगानी के लेल सहयोग नहि केने उल्लेख कयलनि। भौतिक योजना तथा निर्माण मंत्री टोप बहादुर रायमाझी राजनीतिक दल सब बीच विश्वासक वातावरण सृजना भेल त निर्धारित समय में संविधान जारी भ सके बतौलनि अछि। काभ्रे में आइ एकटा सड़क के शिलान्यास करऽ के क्रम में मंत्री रायमाझी एहन बात बतौलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादीक थाई समिति सदस्य समेत रहल मंत्री रायमाझी बाहर हल्ला आयल जेहन शासकीय स्वरूप निर्वाचन प्रणाली आ राज्य पुनर्संरचनाक विषय में कोनो प्रकार के मतभेद नहीं रहल बतबैत एखनुक दल सब में के नीचा आ के ऊपर के भावना पैदा भेला के कारण निर्धारित समय में संविधान जारी करक समस्या उत्पन्न भेल बतौलनि अछि। मंत्री रायमाझी देश के राजनीतिक स्थिति ठीक नहीं रहल कहैत अपना देश के स्रोत साधन विदेशी लगानी आ नेपाली जनता के पसीना के सार्थकता देब सकल त मात्र ग्रामीण भेग में विकास हैत धारणा रखलनि। संविधान निर्माण प्रक्रिया में देखल गेल अवरोध संदर्भ में संविधान सभाक अध्यक्ष सुभाष चंद्र नेवांग परामर्श में जुटल छनि। संविधान सभाक अध्यक्ष नेवांग अखन किछु देर के बाद प्रधानमंत्री झलनाथ खनाल संग भेंटवार्ता करता बुझबा में आयल अछि। आइ के तुरंत बाद प्रमुख तीन दलक शीर्ष नेता सब संग विमर्श करऽ के कार्यक्रम रहल अछि। सभाध्यक्ष नेवांग के काल्हि राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संग भेंटवार्ता करबाक कार्यक्रम रहल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला कहलनि अछि जे कोनो हालत में बजट लाबऽ नहि देब। झापा में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत कोइराला प्रधानमंत्री झलनाथ खनाल संग बृहस्पति दिन भेल भेंट में अपना के अखन बजट लाबक विषय में ध्यान नहि देबक कहने जानकारी देलनि अछि। जेठ 14 गते भीतर में शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचा कऽ संविधान जारी करऽ पड़ल कहैत ओ कांग्रेस संविधान सभाक म्याद बढ़ाबक पक्ष में नहि रहल बतौलनि अछि। सभापति कोइराला प्रधानमंत्री खनाल के कांग्रेस सरकार में आयत कहि कऽ सपना नहि देखक लेल आग्रह कयलनि अछि। ओ कहलनि कांग्रेस सरकार में नहि जायत आ शांति आ संविधानक सुनिश्चितताक लेल जनजागरण अभियान में लागत ओ बतौलनि। प्रधानमंत्री खनाल नेतृत्वक सरकार खसाबऽ में कांग्रेस नहि लागल स्पष्ट करैत ओ एखनुक सरकार सेहो प्रचंड नेतृत्वक सरकार जेहन अपने खसि जायत दावा कयलनि। माओवादी केंद्रीय समितिक बैसारक निर्णय सकारात्मक रहल उल्लेख करैत कोइराला माओवादी दस्तावेज आ आवाज लगौने बात व्यवहार में उतारऽ पड़ल बतौलनि अछि। सद्भावना पार्टीक अध्यक्ष राजेंद्र महतो नागरिकताक आधार में बनि रहल मतदाता परिचय पत्र के विरोध करैत ओहि के हमसब अवरुद्ध करब बतौलनि अछि। महोत्तरीक जलेश्वर में आयोजित कार्यकर्ता जमघट के आइ संबोधन करैत पूर्व आपूर्ति मंत्री तथा सभासद समेत रहल राष्ट्रीय अध्यक्ष महतो 19 गते से मतदाता बनाबक कार्य के रोकब बतौलनि अछि। ओ कहलनि अछि जे 19 गते से जेना न तेना मतदाता परिचय पत्र के रोकब ई मधेश विरोधी कार्य रहला के कारण एहि में सबके शामिल होबाक लेल आग्रह कयलनि। ओ मतदाता परिचय पत्र के लेल कोनो प्रकारक प्रमाण के आधार बनाबक चाहे तर्क रखलनि अछि। राष्ट्रीय अध्यक्ष महतो जनगणना में अपन पार्टी तथा संयुक्त मधेसी मोर्चा हिन्दी के मातृभाषा में लिखाबक कोनो प्रकार के निर्णय नहीं कयने स्पष्ट करैत ई कार्य मधेस विरोधी किछु तत्व सब कयने दावा कयलनि अछि। ओ हम सब अपन भाषा के मातृभाषा में लिखक आग्रह समेत कयने बतबैत दोसर भाषा में हिन्दी के मान्यता देबाक आग्रह समेत कयने बतौलनि। कार्यकर्ता जमघट सद्भावनाक जिला संयोजक अवधेश प्रसाद शाहक अध्यक्षता में सम्पन्न भेल सहकर्मी नागेन्द्र कंत जानकारी देलनि। नवनियुक्त ऊर्जा मंत्री गोकर्ण बिष्ट किछु दिन में लोड सेटिंग घटत बतौलनि अछि। राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में ऊर्जा मंत्री बिष्ट लोड सेटिंग घटाबक लेल सरकार अल्पकालीन उपाय सहित कार्य योजना आगू बढ़ावत बतौलनि अछि। ओ कहलनि अछि जे लंबा समय धरि ऊर्जा संकट नहि रहत, जनता के अनुभव करत जकाँ लोड सेटिंग तत्काल कम हैत। ओ तत्काल लोड सेटिंग घटाबक लेल विद्युत चोहावट नियंत्रण करक, पावर प्वाइंट सब संचालन में लाभक उनसेग, जल विद्युत आयोजना के क्षमता विस्तार करक, वितरण कार्य के संतुलित करक आ कम विद्युत उपयोग करक प्रवृत्ति के विस्तार करक कार्य में सरकार जुटल जानकारी देलनि। सरकार जेठ 9 गते बजेट लाबक तैयारी कर रहल समय प्रधानमंत्री झलनाथ खनाल पार्टीक सभासद सब तत्काल बजेट नहि लाबक सुझाव देलनि अछि। एमाले संसदीय दलक आइ बैसल बैसार में अधिकांश सभासद सब बजेट प्रक्रिया से शान्ति संविधान में बाधा उत्पन्न भऽ सकैत अछि कहि एहन सुझाव देलनि अछि। स्रोतक अनुसार बजेट प्रक्रिया तथा ओहि में शुरू भेल विमर्श शान्ति संविधान में समस्या उत्पन्न हैत सभासद सभक तर्क छलनि। जेठ 9 गते बजेट लाबक अछि त ओहिसँ पहिने शान्ति संविधान प्रक्रिया के विषय में ठोस कार्यरूप लाबक चाही एमाले सभासद सब प्रधानमंत्री के सुझाव देलनि। प्रधानमंत्री बजेट तथा शान्ति संविधान के संग संगे आगू बढ़ाओल जायत प्रतिक्रिया देलनि। एक सप्ताह से जारी रहल एकीकृत नेकपा माओवादी केन्द्रीय समितिक बैसार आइ समाप्त भेल अछि। तत्काल के लेल जनविद्रोह के कार्यनीति स्थगित क शान्ति संविधान में जोड़ द आगू बढ़क अध्यक्ष प्रचण्डक प्रस्ताव बहुमत से पारित भेल बैसारक बाद प्रवक्ता दीनानाथ शर्मा संचारकर्मी सबके जानकारी देलनि। पार्टी के निर्णय प्रति असहमति जनबैत उपाध्यक्ष मोहन वैद्य नोट ऑफ डिसेंट लिखलनि अछि। पालुङटार विस्तारित बैसार जनविद्रोह में जाय के निर्णय केला बाद पिछला समय अध्यक्ष प्रचण्ड तत्काल जनविद्रोह संभव नहीं रहल कहैत कार्यनीति परिवर्तन क शान्ति संविधान में ध्यान केन्द्रित करऽ पड़बाक प्रस्ताव लला के बाद माओवादी में विवाद छल। आब खेल समाचार। इंडियन प्रीमियर लीग आईपीएल अंतर्गत आइ राजस्थान रॉयल्स आ मुंबई इंडियंस बीच खेल भऽ रहल अछि। टॉस हारि कऽ बैटिंग कयने मुंबई इंडियंस 20 ओवर खेलित 8 विकेट के क्षति पर 94 रन बनौलक अछि। 95 रनक लक्ष्य ल मैदान में उतरल राजस्थान रॉयल्स 11 ओवर 4 बॉल खेलैत 2 विकेट के क्षति पर 56 रन बना कऽ खेल रहल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अपराध आ अपराधी के एखनुक सरकार संरक्षण द रहला के कारण देश में हिंसा के राजनीतिक शुरू भेल राप्रपा नेपालक अध्यक्ष थापाक आरोप। राजनीतिक दल सब बीच विश्वासक वातावरण सृजना भेल त निर्धारित समय में संविधान जारी भ सकैया, भौतिक योजना तथा निर्माण मंत्री रायमाझीक दावा। कांग्रेस संविधान सभाक म्याद बढ़ाबक पक्ष में नहि रहल सभापति कोइरालाक धारणा। नागरिकताक आधार में बनि रहल मतदाता परिचय पत्र के विरोध करब सद्भावनाक अध्यक्ष महतोक कहब। आईपीएल अंतर्गत राजस्थान रॉयल्स आ मुंबई इंडियंस बीच खेल भऽ रहल। एखनुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।